आब ई बनि गेल। एहिना लाल भऽ जायत तहन निकालि देबै। आब एहिके हम निकालि रहल छी। अहिना बनायब आ देखियौ ई अहाँके देखोमे कते नीक लगै छै। आइ हम बनबै छी मुरैके बड़। तऽ मुरैके हम धो देलियै, ओकरा काटि देलियै, आब एकरा घसि दै छियै। आब ई घसा गेलै। आब एहिमे धऽ दै छियै नून, धऽ देलियै हरदि, ई हरियर मिरचाइ, ई धनी पात, ई छै पिठार। चाउरके आँटो दऽ सकै छियै, हम पिठार पीसने छलियै से दै छियै। आ एहिमे बेसन सेहो पड़ै छै, तऽ ई बेसनमे बनै छै। ई धऽ देबै तऽ एहिपर की हैत? कड़ा बनत बड़। तऽ ओहि दुआरे चाउरके आँटा देल जाइ छै। कनिको धऽ देबै तऽ नीक रहतै। मिला कऽ देखै छियै। आब देखै छियै जे जतेक जरूरत पड़तै बेसनके, ओतेक देबै। आब एहिमे बेसन धऽ दै छियै, किए बेसन देबै तखने एहिमे पूरा नीकसँ सनेतै। आब एहिके बढ़िआँसँ सानि दै छियै। आब ई सना गेल। आब हम बनबऽ जाइ छियै। लोहिया गैसपर धऽ देलियै, गरम भऽ गेलै। आब एहिमे तेल दै छियै। तेलके गरम होबऽ देबै खूब, तहन ई देबै। तेलमे धुआँ हल्का हल्का फेकऽ लागत, तहन ई बना कऽ धऽ देबै। एहिके गोल गोल बना लेब अहिना आ बना कऽ धऽ देबै आ गैसके आधापर राखब आ बीच बीचमे एहिके। आब ई बनि गेल। एहिना लाल भऽ जायत तहन निकालि देबै। आब एहिके हम निकालि रहल छी। अहिना बनायब आ देखियौ ई अहाँके देखोमे कते नीक लगै छै आ कड़ा कड़ा छै एकदम। अहिना बना कऽ खेब। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।